सर बहुत तरहक जनतब हमरा सबके भेटल और बहुत अनुग्रहित छी हमसब। चलू बेसी समय नहि लेब, समय के अभाव अछि। एकर बाद एकटा सम्मान समारोह सेहो अछि, ओकर बाद कवि सम्मेलन सेहो अछि, तऽ ओ सब हमरा सबके करबाक अछि तय समय सीमा में। एहि बीच सभागार में आशुतोष झा जी आयल छथि, हुनका स्वागत छनि। मोती खौरसा आनंद मोहन झा जी छथि, हुनका स्वागत छनि। अखन सर एकटा बात कहै छलखिन हेँ जे पंडित जी सब एकरा मिथिलाक्षर के बचा कऽ रखला, ओहिमे कनि हम किछु जोड़ऽ चाहै छी। हमरा जनैत पंडित जी, अगर ओ पंडित जी कहै छियै पढ़ाई लिखाई वाला पंडित जी तखन तऽ ठीक छै, अगर ओ मैथिल ब्राह्मण वाला पंडित जी कहै छियै तऽ ओहिमे कायस्थ के सेहो अतबे योगदान छनि जतेक मैथिल ब्राह्मण के योगदान छै। तऽ अखनो पारंपरिक मैथिल पंडित या कायस्थ जे छथि, अखनो शादी विवाह में ओ अपन पाता जकरा कहै छियै अखनो मिथिलाक्षर में लिख कऽ पठबै छथिन। तऽ मिथिलाक्षर मैथिली भाषा के लेल जतबे योगदान ब्राह्मण पंडित के छनि ततबे योगदान कायस्थ पंडित के छनि। तऽ सबगोटा ओहि लेल एक बेर सबगोटा ताली बजाउ और अपना लेल सेहो ताली बजाउ, कियाक तऽ ई साधारण कार्यक्रम नहि भऽ रहल अछि, ई एकटा इतिहास बनि रहल अछि और ई इतिहास जे बनि रहल अछि ओकर हमसब साक्षात्कार कऽ रहल छी, देख रहल छी, बना रहल छी। काल्हि 10 साल में 20 साल में जखन मिथिलाक्षर अहिना आबि जेतै जेना देवनागरी में अहाँ सब मैथिली लिख रहल छी, तहिना अगर मिथिलाक्षर में लिखऽ लगबै तऽ दुर्वाक्षर मिथिलाक्षर अभियान या औरो बहुत सारा संस्था सब कार्यक्रम कऽ रहल छथि। एहन नहि छै जे ई अभियान अखने चललैए, 1936 में लहेरियासराय में सेहो एहन अभियान चलल छलै और ई अभियान बेर बेर बीच बीच में चलैत रहै छै। हमरा सबके बस एहिमे अपन योगदान देबाक जरूरत अछि। और ओकर बाद हम बेसी समय नहि लैत, जे आजुक कार्यक्रमक अध्यक्ष छथि ओ साधारण विद्वान नहि, मानव विज्ञान, कला, इतिहास और पता नहीं कतेको एनजीओ से जुड़ल एहन व्यक्तित्व छथि जे हमरा सबके बहुत मार्गदर्शन करै छथि। हमहूँ सब बहुत अनुग्रहित होइ छी, हुनका मार्गदर्शन पर चलै छी और कार्यक्रम या जे कोनो सृजनात्मक काज होइए ओहिमे हुनकासँ हमसब सलाह लै छी, मशविरा लै छी। तऽ ओहन व्यक्तित्व हमरा सभक बीच छथि जिनका बुझल छनि जे आब जेना जेना समय वक्ता सब कम बेसी कऽ कऽ संतुलन या असंतुलन जे किछु भेलैए ओ सबके अंत में वएह संतुलित करथिन, हुनके में ई क्षमता छनि। ओ छथि हमर सबक अभिभावक डॉक्टर कैलाश कुमार मिश्र। स्वागत है भाई साहब। परमादरणीय प्रोफेसर ललितेश मिश्र जी, प्रोफेसर राजीव वर्मा जी, अनिल जी, दुला जी, पंडित कौशल जी, शिक्षक तऽ गूढ़ रहस्य सब बता देने जे ललितेश जी बता देने। ललितेश जी जब बजै छलाह तऽ हमरा छलै जे कुर्म गुरु के कल्पना छै ठाकुर परिवेश में। कुर्म गुरु भेलै जे कछुआ समुद्र के कात में बहुत अंडा छोड़ि दै छै, ओकर बाद बाउर से झाँपि दै छै, फर तर धऽ दै छै, बहुत दूर चलि जाइ छै, 3 किलोमीटर दूर, आ ओतऽसँ देखैत रहै छै कि ओ अंडा प्रॉपर ढङ्गसँ बढ़ि रहलैए कि ओहि बच्चा जे छै ओकरा सबटा चीज भेट रहलैए कि नहि। ओहिमे जे कनिको गड़बड़ी भऽ जाइ छै तऽ गुरु जे छै से ओकरा करेक्ट करै छै। एहने किछु काज ई करै छलाह। जहन ई लिपिके बात करै छलाह तऽ हमरा एकटा चीज याद आयल छल, हम पहिनो कहने छलहुँ हेँ कि कबुई नागा छै एकटा श्रीमान, कबुई नागा पर हम काज करैत रही तऽ कबुई नागा कहलक कि सर हमरा सबके सेहो लिपि छल, मुदा ओ लिपि खत्म भऽ गेल। केना खत्म भऽ गेल? तऽ हमर सबके जे लिपि छल मांस के मतलब कोनो जानवर के चमड़ा में खाल में ओ लिखल रहे, आ ओ नागा सबके जे खाना बनै छै ओकर जे घर होइ छै, चूँकि बहुत ठंडा प्रदेश छै तऽ लकड़ी के बिंब सब बना कऽ राखल रहै छै आ ओहिके ऊपरमे मांस मंदिर के धुआं से ओ मांस सब जे छै से अहाँके 15 दिन 20 दिन एक मास राखि देबै, जतेक जरूरत भेलै काटलक आ फेर ओकरा कऽ लेलक। एक बेर मांस नहि रहै तऽ कहलकै जे ओ बड़ सोनगर छै ओ चमड़ा जाहिमे ओ लिपि रहै। कहलकै पहिने काटि कऽ देखै छी, काटि कऽ देखलकै तऽ फेर खा कऽ देखै छी सोनगर लगै, थोड़ेक लिट्टी खा गेलै। थोड़े दिनक बाद कहलकै जे फेर काटि कऽ देखै छियै, खा गेलै, इतना पूरा लिट्टी खा गेलै। ओहि लिपि के देवता ओकरा लग गेलखिन आ कहलखिन हे राक्षस, तू अपन लिपि खा गेला, जा आ पूरा जिंदगी बिना लिपि के रहि जा। हमरो सबके पंडित जी कहीं एहने तऽ काज नहि कऽ देने। आब सवाल ई नहि छै जे जे मिथिलाक्षर लिपि एहि दुआरे नहि पहिली जे हम तऽ सबगोटा मिथिलाक्षर लिपि लिखऽ लागब या करऽ लागब कहली तऽ अति उत्तम। अहू लेल करऽके जरूरत छै कि जखन नेशनल मैन्युस्क्रिप्ट मिशन बनैत रहै ओहि समय हम इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्रमे शोध लिखाइ रही आ ओकर जे ड्राफ्ट बनैत रहै ओहि ड्राफ्ट फॉर्मेशन कमिटीके तऽ ओकर जे एकटा उद्देश्य रहै, ई उद्देश्य रहै जे भारतीय ज्ञान संपदा के जे बहुत बड़का वैभव छै ओकरा बारे में बहुत चीज के बारे में हमरा सबके जानकारी नहीं है जे ओहि लिपि में कोन कोन ज्ञान छै। और जे मिथिलाक्षर लिपि छै ओहिमे जे पुरान मिथिलाक्षर लिपि छै ओहिमे जे मिथिलाक्षर लिपि में मैथिली के जे कथा कहानी लव लेटर या फल्ला चिल्ला के हिसाब से ज्यादे ओहिमे तंत्र छै, ओहिमे दर्शन छै, ओहिमे बहुत तरहक चीज छै। अगर ओहो जानक अइ तऽ ओकरा जानक चाही। इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र में एकटा छथि डॉक्टर प्रीतिकांत शर्मा, मिश्र छलाह शर्मा लिखे छथि, उत्तर प्रदेश के छथि, कहियो मिथिला नहि गेला, मिथिलाक्षर लिपि के नामो नहि सुनने रहथिन, ओ मिथिलाक्षर लिपि सिखै छथिन। तऽ हुनका हम पुछलियनि जे गुरुजी अहाँ केना सीखै छी मिथिलाक्षर लिपि? तऽ कहले जे एकर जे स्टाइल छै ओहि स्टाइलके हम पकड़ै छी आ हम सिखबै छी। तऽ हम हिनका कहलियनि पंडीजीके गुरुजीके जे अहाँ हुनका लग जाउ, ई गेला तऽ हिनकासँ बहुत प्रभावित भेलखिन आ कहलखिन जे हमसब जे बच्चा सबके सिखबै छियै से अहूँ सिखाउ। आब सवाल ई नहि छै जे मिथिलाक्षर लिपि हमरा सबके मिथिलाक्षर लिपिमे हमसब कऽ की सकै छी। एकटा बड़का काज हमसब ई केलहुँ हेँ जे महिलाके एहिमे आनि, महिलाके अनलासँ की भेलैए जे महिला अपन बेटियोके सिखा लै छै, अपन साउसोके सिखा लै छै, अपन दियादनियोके सिखा लै छै और ठोकि ठाकि कऽ अपन बच्चाके घरोवलाके सिखा लै छै। तऽ ई जे परम्परा भेलैए ई पैरेलल एकटा स्टेटस डेवलप केलकैए, जेना मधुबनी पेंटिंग या मिथिला पेंटिंग तहिना ई ठीक छै। और जखन अहाँ ई करबै तऽ एकटा काज ई भऽ सकैए जे एकटा होइ छै कैलीग्राफी, अहाँ पर्सियन अथी सबमे देखैत हेबै कैलीग्राफी कतेक ओ जे अहाँके लिपि होइए ओकरा पर बनबै छै। तहिना ई जे मिथिलाक्षर लिपिके अगर कैलीग्राफी कयल जाय आ ओहिपर मधुबनीके स्टाइल फॉर्मेट कयल जाय, हमेशा मधुबनी पर ई प्रश्न चिन्ह लगेल जाइ छै जे अहाँके मार्केट पोटेंशियल स्टेगनेंट भऽ रहल है, विश्व बाजारमे अहाँके कीमत कम भऽ रहल है, अहाँके इंटरनल इनोवेशन नहि भऽ रहल। अहाँ सब इंटरनल इनोवेशन कऽ सकै छी विद्यापति के कविता के, प्रेम के, राग के, अनुराग के, गीत के, लोकगीत के, संगीत के कऽ सकै छी। आ ओ केना कऽ सकै छी? अगर ओहि जे कैलीग्राफी शुरू कऽ दी आ ओहिमे मधुबनी पेंटिंग कऽ दी। हम बहुत एतऽ विज्ञ सबके देख रहल छियै जे सब मधुबनी पेंटिंग ओहिना करै छथि जहिना लिपि लिखै छथि। एहिमे प्रयोग हेतै। देखियौ इतिहासक बातमे जरूर जाउ, लेकिन इतिहासके आब बहुत गुरेदके जरूरत नहि छै। ई जे आर्टिफिशियल इंटेलिजेंस जकरा कहै छी AI, बहुत खतरनाक भऽ गेलै। अहाँके ओहिठाम जब मेहनत कऽ कऽ हिनका ई इतिहास इतिहास कहि देलियै, एकटा कमांड देबै ने सबटा लऽ कऽ चलि जेतै। तऽ ई महत्वपूर्ण नहि छै, महत्वपूर्ण ई छै कि ओहिमे हम प्रयोग कतेक करै छियै, हमर इंटेलिजेंस कतेक पावरफुल छै, हम ओकर अपना इंटेलिजेंस संगे ओकरा कॉग्निटाइज केना कऽ सकै छियै, हम नवका इनोवेशन केना कऽ सकै छियै जे आर्टिफिशियल इंटेलिजेंस नहि कऽ सकै छै। कारण जे आर्टिफिशियल इंटेलिजेंस के एखन 3 दिन पहिने एकटा फॉर्मेट एलैए, ओहि फॉर्मेट के खूबी छै जे ओ अहाँके वॉइस के सेहो रिकॉग्नाइज करैए, अहाँके पेंटिंग के रिकॉग्नाइज करैए, अहाँके फोटोग्राफ के रिकॉग्नाइज करैए, मेंटल डिकोरम के मेंटल, ओ सब चीज कऽ देत। 25,000 शब्द में लिख देत। अहाँ कहबै तऽ मधुबनी पेंटिंगो बना कऽ कऽ देत, वहाँ बढ़िया बना देत। आब अहाँ की करबै? अहाँके काज अछि ओकरा चैलेंज के स्वीकार करी और ओकरा चैलेंज के स्वीकार कऽ कऽ दुनिया के कहनाइ कि देखू ई हमर मधुबनी पेंटिंग। आब हमर मधुबनी पेंटिंग गंगा देवी से आगा बढ़ि रहल है। आब हमर मधुबनी पेंटिंग में अनेक गंगा देवी। गौरव के बात तो जरूर है जे एकटा कला में 9टा लोग के पद्मश्री भेटलै आ 9गो महिला छै। आब हमरा सबके एहि बातक जरूरत है जे हमसब एतऽ से एकटा निर्णय लऽ सकै छी। अलग अलग संस्था के लोक सब छथि, सुनीत के सेहो देख रहल छियै, तऽ हमसब एकटा निर्णय लै छी, हमसब एकटा रिकमेंडेशन कमिटी बनाबी और हमसब कही जे ई जे मिथिलाक्षर लिपि के जे अतेक वाइडर स्कोप भऽ रहल यऽ, अतेक अतेक लोक भऽ रहल यऽ, विदेश में जे लोक सब छै से छथि आ ओ सब कार्य कऽ रहल है, ताहि दुआरे ई पेंट माने ई जे क्राफ्ट जे छै एकरो में जे सबसँ परिणत है तिनको पद्मा अवार्ड भेटक चाही। और अहाँ विश्वास करू, अगर केओ पहाड़ कटै छै तऽ ओकरा पद्मश्री भेट जाइ छै, केओ आदिवासी के गाँव में रहि कऽ आदिवासी साहित्य लिखै छै तऽ ओकरा पद्मश्री भेट जाइ छै। तऽ की अतीत काज जे कऽ रहल छी, हमेशा मैथिली साहित्य पर ई अभियोग लगैत रहलैए जे मधुबनी केंद्रित छै, तऽ दरभंगा केंद्रित छै, तऽ ब्राह्मण केंद्रित छै। ओ पंडित जी कहलखिन तऽ दो गायब कहि देलखिन, एहिमे कैस्टो के रोल छै, बुझलियै कि नहि? तऽ ई सब जे एहिमे ई अभियोग नहि छै। एहिमे सहरसो के महिला छै, एहिमे मधुबनियो के महिला छै, एहिमे एहिमे नेपालो के महिला छै, एहिमे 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 दोसरो ठाम के महिला छै, एहिमे सब छै, सब जाति के सहभागिता छै। एहिमे एक रंगी चुनरी नहि लगै छै, ई एक रंगी विधवाक साड़ी नहि छै, ई बहुरंगी चुनरी छै। ई जे बहुरंगी चुनरी जे छै ई बहुत महत्वपूर्ण छै। एहिके बारेमे हमरा सबके बुझबाके कोशिश करब। स्ट्रगल सब कतेक आगा निकललियै एहि पर से देखियौ। अपना मिथिला में संस्कृत कुल के छथि प्रोफेसर मिश्र जी, सूर्य संपा शब्द छलै कि स्त्रगण सब सूर्यक रोशनीये नहि देखै छल, खास कर जे अपना के ब्राह्मण आर सोच बुझै छथि तिनका पुरुष तऽ पूरक स्त्रगण से स्त्रगण पर्दा करै छल। मूरी गोतनी ओकर ओ स्थिति छै, ओ स्त्रगण आ पहाड़ लिया अपन बात कहि रहल छै, ओ नृत्य कऽ रहल है, ई बड़का बात नहि छै, ओ सिखा रहल है। हमसब नया अंग्रेजी सिस्टम पढ़ै छी, सर मैडम फल्ला चिल्ला कहै छियै, एकटा नया प्रवाह है जे नव नव चीज एलैए गुरुजी कहै छी। एहि गुरुजी कहलासँ अतिक भाव उत्पन्न होइ छै, ओहिमे जे अनुराग छै एक, तखन हमरा बुझाइए जे अपना ओतऽ के गुरु शिष्य परम्परा कतेक पावरफुल छै, कतेक पावरफुल छै। आइ जे अहाँ सबमे गुरु कहऽके भाव देखै छियै, ओहिमे कनिको अहंकार नहि छै, कम्प्लीट समर्पण छै। तऽ एहि तरहके जे बात केलहुँ हेँ ई बहुत बात अइ। हमसब एकटा प्रण ली जे एकरा संगे जी और ईच वन टीच वन, जतेक गोटा सिखलहुँ हेँ एक गोटा के आर सिखा दी। और अंतिम में मिथिला के जे छपऽ वाला प्रक्रिया है ताहिके स्वर्णिम काल है, एहिसँ ज्यादा कहियो किताब नहि छपल है जतेक छै बनल। नीक अधलाह एकटा अलग विषय भऽ सकै छै, लेकिन छै बनल। पढ़बाक प्रक्रिया कनि कम है, हमसब पढ़ै नहि छी, लिखै छी। अगर हमसब बुक क्लब बनाबी हरेक एरिया में 10-10 टा महिला, 10-10 टा आ 10 टा किताब कीन ली, ओ आपस में बांटी एक एक टा, आ फिर तऽ 10 टा पढ़ि लेलकै, फिर दोसर क्लब के दऽ दी, एना कऽ कऽ अगर हमसब बनाबी तऽ एकटा बहुत बड़का काज भऽ सकैए। आ जखन से कऽ ली तऽ हमसब लिपि में सेहो लिख सकै छी। अगर एहि तरहसँ कऽ ली तऽ लिपि जिंदाबाद हेबे टा करतै। और एहन जतेक बात छला है, विद्वान वक्ता सब कहबे केला है, कौशल जी के, हिनका पूरा टीम के जतेक लोग छथि तिनका, और अंत में दर्शक, एकरा बहुत झेलऽ पड़ै छै, ताहि दर्शक के नमन, धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भाईजी, अहाँ बिल्कुल समय के संतुलित कऽ देलियै। और एहि सभागार में संजय झा जी आयल छथि, हुनका स्वागत छनि, राम बाबू सिंह जी के स्वागत छनि, और जतेक हृदय नारायण मिश्र जी के स्वागत छनि, शंभुनाथ मिश्र जी के स्वागत छनि। अगर कोनो आदमी के नाम छूटि जाए तऽ हमरा माफ करब, सब गोटा के स्वागत अछि। तऽ जखन मिथिलाक्षर के शिलालेख के गप होइ छलैए तऽ ओहिमे जनतब दी जे किछु गाम सब एहन छै जाहिमे